ई कोनो कहऽवला गप नहि जे मैथिलीमे प्राथमिक शिक्षा किंवा प्राथमिक शिक्षामे मैथिलीके लऽ कऽ सोशल मीडियासँ शहर जमीन धरि लगातार छिटपुट आंदोलन भऽ रहल अछि। केंद्र सरकार दिससँ जारी नव शिक्षा नीतिमे सेहो प्राथमिक शिक्षाक लेल मातृभाषाके माध्यम बनेबाक बात कहल गेल छै। तकरा बादो मैथिली माध्यमसँ नैना भुटकाक पढ़ाई दिस ने तऽ राज्य सरकार कोनो दिलचस्पी देखा रहल अछि आ ने स्कूले सब अपना स्तरसँ कोनो पहल करैत देखल जा रहल अछि। मुदा की अहाँके बुझल अछि जे मिथिला प्रक्षेत्रमे एकटा एहनो स्कूल छै जतऽ विद्यार्थी अपन मातृभाषा अर्थात मैथिली माध्यमसँ सब विषयक पढ़ाई करैत अछि? जी, अपने एकदम सही सुनि रहल छी। एहि वीडियो में हम वएह विद्यालय के संबंध में अपने लोकनि के जनतब देब जे पूरा बिहारक एकलौता स्कूल अछि जतऽ हिंदी आ अंग्रेजी नहि बल्कि मातृभाषा में पढ़ाओल जाइ छै। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्ट के संग हम छी अक्षय। सब गोटे खूब नीक जकाँ जनैत छी जे पटना यूनिवर्सिटीसँ पहिने मैथिली भाषाक पढ़ाई काशी हिंदू विश्वविद्यालय बनारस आ कलकत्ता विश्वविद्यालयमे प्रारंभ भेल छलै। मने कहबाक मतलब ई जे मैथिली भाषाक पढ़ाइक मामलामे मिथिले सदैत पाछा रहल अछि आ तकर कतौ ने कतौ परिणाम ई छै जे केंद्र सरकार दिससँ जारी नव शिक्षा नीतिमे सेहो प्राथमिक शिक्षाक लेल मातृभाषाक माध्यम बनेबाक बात पर जोर देलाक बादो स्कूलिया बच्चाक बस्तामे एखन धरि मैथिली नहि पहुँच सकल अछि। मने मैथिली भाषामे पठन पाठन प्रारंभ नहि भऽ सकल अछि। मुदा सुखद खबरि ई जे मिथिलाक एकटा स्कूल नव शिक्षा नीति माध्यमसँ छात्र छात्राके मातृभाषामे पढ़ौनी शुरू कऽ देने अछि। असलमे एहि मामलामे दरभंगा आ कोसी प्रमंडलके पाछू छोड़ैत मुंगेर प्रमंडल आगू निकलल अछि। मने मुंगेर प्रमंडल मैथिलीमे पढ़ौनी शुरू करा एकटा अद्भुत मुदा सुखद रिकॉर्ड अपना नाम दर्ज करेलक अछि। एकरा एना सेहो कहल जा सकैत अछि जे बेगूसरायक अमरौर पंचायतमे अवस्थित उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय सुशील नगर एहन पहिल स्कूल बनि गेल अछि जतऽ छात्र छात्रा लोकनि अपन क्षेत्रीय भाषा अर्थात मैथिलीमे शिक्षा ग्रहण कऽ रहल छथि। से विद्यालयक एहि पहलके प्रशंसा चहुदिस तऽ भइए रहलैक अछि, संगहि क्षेत्रीय भाषाक पढ़ाई शुरू करबाक कारणे एहि विद्यालयके मारिते रास पुरस्कार सेहो भेट चुकल अछि। एहि संबंधमे उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय सुशील नगरक प्रभारी प्रधानाध्यापक श्री राम कुमार जनौलनि जे बच्चा सबमे विद्यापति के कविता गंगा स्तुतिसँ मैथिली भाषा पढ़बाक जिज्ञासा जागल। तकरा बाद मैथिलीक जानकार शिक्षक लोकनिसँ बात कऽ कऽ बच्चा लोकनिके एहि भाषामे पढ़ौनी शुरू कयल गेल। ओतहि मैथिलीमे पढ़ेनिहार शिक्षिका संजू कुमारी कहै छथि जे एहि विद्यालयमे वर्तमान शैक्षणिक सत्रमे 641 गोट बच्चा मैथिली भाषामे पढ़ाई कऽ रहल अछि। ओतहि छात्र छात्रा लोकनिक कहब छैक जे मैथिली भाषा रोचक भाषा छै, एहिमे बात करैत वा पढ़ैत काल खूब मोन लगैत अछि। हालांकि विद्यालय प्रधान कहलनि जे एहि बाटमे मारिते रास बाधा सब सेहो छै। मैथिलीक शिक्षक नहि छथि, बड़ परेशानीके बाद बच्चा सबके मैथिली पढ़ेबाक प्रयास कयल जा रहलैए। सरकारके एहि दिस पहल करबाक चाही। अहाँ सबके मोन हैत जे मुख्यमंत्री नीतीश कुमार विधान परिषदमे कहने छलाह जे मैथिलीक विकास बिहारक विकास छै, मैथिलीक पढ़ाई स्कूलमे हो, एहिसँ हम सहमत छी। शिक्षा मंत्री स्वयं मिथिला क्षेत्रक छथि, ओ जल्दिए एहि मामलामे सकारात्मक डेग उठेता। जकरा बाद तत्कालीन शिक्षा मंत्री विजय चौधरी सरकारी स्कूल सबमे मैथिली भाषाके अनिवार्य रूपसँ पढ़ाइक बातके खारिज करैत कहने छलाह जे राज्यमे पहिलासँ आठमा धरिक कक्षामे एकटा भाषाक रूपमे मैथिली पढ़ेबाक संबंधमे सरकार पहिनहि सहमति दऽ चुकल अछि। अपने लोकनि संबंधमे की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्समे जरूर कही। आ मुंगेरक स्कूलके एहि पहल पर अपने लोकनिके की विचार अइ तहियोसँ हमरा लोकनिके अवगत कराबी। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। नमस्कार, धन्यवाद।